बौआ यौ, की करै छी? असगरे बैसल छी। कहलहुँ जे देखियौ, बच्चा कनै छै तऽ ओकर आवाज जतऽ तक जाइ छै ततऽ तकके लोक सुनै छै। आ कहै लए से दू चारिटा आबि जायत जे हइ, बच्चाके दूध किआ नहि पियाबै छियै? बच्चाके खाय लए किआ नहि दै छियै? लेकिन वएह बच्चाके जखन पढ़ा लिखा कऽ सबचीज कऽ कऽ लोक नौकरी चाकरी करऽ लागैए, अपन पयरपर ठाढ़ भऽ जाइए, तऽ वएह बच्चा माय बापके, हम सब बच्चाके नाम नहि कहै छी, किछु बच्चा माय बापके प्रताड़ित एना करै छथि जे माय बाप सिसकि सिसकि कऽ कनै छथि। आ जँ ओ सिसकि सिसकि कऽ कनै छथि, से लगोमे जे लोक बैसल रहत सेहो नहि सुनत। ओहो नहि कहत जे कम लगमे बैसल लोक सेहो नहि कहत, जेना सुनबे नहि केलकै जे हइ तू सब, माय बाप पढ़ेलकौ लिखेलकौ, पयर पर ठाढ़ केलकौ, माय बापके किआ एते प्रताड़ित करै छी? किआ एते दुःख दै छी?